झड़ा फिरे के त लुइरे ने रहै। आब तू हमरा से हिसाब लै छी ही बन गेल हन। बाप वाला के के हिसाब लेतै? एक दू सौ रुपया मांग छलै तऽ लऽ ले। हमर से जे छै से आबै छै एकदम दरमाहा लऽ कऽ आ सबटा घर में दै छै तऽ तैं दहरानी भऽ कऽ अपना खाइ छै आ चतराइ नहि रहै छै। देखो तऽ ई केना ठकुआ पूरी बनतै, केता फुफरी तोरा लगा छै। बाप के कमाई नहीं रहै छै जेकर सौस एकरा मांगै छै, हमर साया तोरा छै आ तोरा घर वाला से। गे माय, गे माय। बुझले, हमरो मने ससुर एना के भऽ कऽ नौकरी तू छी। हमर दियादनी भऽ हमरा कऽ ससुर एना के नौकरी बाजबी पर गे। तो डिहबारी बनल छै जे साय के भऽ गेलो। तोहर ससुर हमर के रहे कट ससुर मांगल रहे। भीख नहीं भेटती। गे धछिया तै ने तऽ तोहर ससुर तऽ लेले ने नौकरी। आँय, जकर जे छै से जे सेवा केलकै, बर्दाश्त केलकै तऽ बड़का बेटा के देलकै नौकरी आ तोरा एक रुपैआ नो दै छलै केना बुढ़वा लऽ लेबो के। से देखियही ने। आँय? केना लऽ लेबो से देखियै, समय के इंतजार कर, समय के। ओ यानी कि हमर समय के नौकरी करै इंतजार छै। कर। हमर से वाला नौकरी तू लेबही गे। अंतर्देश सिंह खुल चुकल छ। गे सात चिट्ठी जहिया जन्म पढ़ि जन्म लेबो तहिया करतौ ने तैयो ने हमर से काम वाला खतम भऽ नौकरी तोरा जेतौ। मिलतौ। सपना देखैत रहियै आ एना थूक लगा ला के रुपैआ गिनैत रहियै। देखियही हम ने। तऽ गिनै छी। देखियही ने गे, ससुर तोहर से रहल आ ससुर तोहर से गे, रहल। धोछिया ते जे ने नौकरी नौकरी पर गे ससुर चौधरी जी से जकाँ के ने की भेलै, बना की खा भेलै, लेला ए, ए। नौकरी गे। ससुर से रहल। के ने हल्ला से कथी बना कहबै? खा लेला नौकरी जे गे। भात कथी नौकरी भेलै छोड़ के भौजी? चलि गेलौ। की भेल? केहन छै धोछिया तै ने। हे बता। दादा दिनकर बुढ़बा मरे के मरल घर में झगड़ा लगा के गेलै। हे एगो बेटा दादा के दिनकर आ, चुप रह, चुप रह। जब ए, हमर देवरा चुप रह। रहै छै, ओकरा चीरा पर हाथ हाथ धोके धोके अहिना खल्ला ए, चुप रह, भेलै की? भेलै की बताउ ने। रोटी भेलै की? हाँ। रे मनसा धोछिया तै ने। बाप मरलो सर्विस छोड़ के गेलौ। हाँ। हाँ? ई भैबा कटनी के सैं के नौकरी जे सर्विस भऽ गेलै बाबू वाला, ओहि में से सौ सैकड़ा रुपैया जे मांग लै छही आ चलि जाइ छै अंगना में से। ई भैबा कटनी, भैबा ओ तऽ हम कहनी छलियै। भैया गेल कहीं रे? हमरा भाई के खाता कही जे तोरा सात बाप पुरखा के रे। भाग तोरा जे तोरा सुनियौ, अहूँ तऽ शांत रहू। शांत रहू ने, पहिले बात तऽ सुनियौ। भैया गेल कतऽ? आँय? कतऽ गेलै भैया? हजार चूल्हे रुपैआ में लाख लागल लेबाक होता। है। चूल्हे में काम। लागल हे यौ, होता। ओना जे छै से बाप मरल, माय नहि रहै, आ तऽ केना केना कऽ बियाह दरौन कयलहुँ, हाँ। आ तब उ धोछिया जा रहल, जिनगी बहुत भरि देखियौ, कमाइ लेलही, पहिली बात भए रहै, बाप वाला नौकरी करतै तऽ आधा हिस्सा हमरो देतै। बुझलियै कि नहि? भैया एली। हो। ई मामी एनाहिते हरदम की होइत कहै छै, रहतै। हमर के जिंदगी भर के कमाइ लेला हन। कोन कमाइ लेलियै करिया? कोन कमाई हमे कर लेलियै? हाँ? कमाइ ले हने। ना, कमाइ बाबू के जे लेलकै। नौकरी छलै, हाँ। आ तोरा भेल हन, अरे तोरे तऽ आधा बाप हिस्सा रहल पेट में आ पूत गेल गाय। हाँ, वएह छै। फेर नहि तोरा बात लोक पर छलियै, अठा नेटा पोछे के झड़ा फिरे के तऽ लुइरे ने रहै। आब तू हमरा से हिसाब लै छी ही बन गेल हन। बाप वाला के के हिसाब लेतै? एक दू सौ रुपया मांग छलै तऽ लऽ ले। देखब बे। नहीं देख। नौकरी जे हम करै छियै तऽ बैठ के हम रुपैआ दरमाहा उठबै छियै। भोरे जाइ छियै 10 बजे तऽ 4 बजे साँझ में लौट के आबै छियै। खाय के बच्चा ठेकाने सबके पढ़बे पढ़े हालत खराब हमरा भऽ जाइ कि बैठ के हम रुपैआ उठबै छी। बैठ के ने तऽ आँय? बाबू वाला नौकरी तोरा भेल। हाँ। तऽ ओहन कर नहि पैसा नौकरी देगा भेलै तऽ घर हमरो परिवार नौकरी चलबै धरा छै। दो। हाँ। हमरो कोनो नौकरी धरा दो। पेटी बक्सा में ताला खोल के तुरंत नौकरी लगा। तोरा से के मांगल भीख नहीं मिलती है। धान की बुढ़वा भाता रहो जे भाता छोड़ के गेलौ ओकरा ला। चुप हम ना। समझा दे सब नहि करे, शांत रहू ने, हम बात कर छियै भैया से। बहुत बैठल बैठल सब खेल के हना से भीख सब मांगते चुप ना, शांत रह ना। आ कतौ चूड़ी पर न सीता अहाँ के शांत बैठल अरे रहियै। तोरे ने मांगल भीख मिलतौ। देखा, हमरा हम आयल छलियै, हमरा किया नहि मिलत? हमरा 1000 रुपया दऽ तऽ। 1000 रुपया भी बस दरमाहा जरे भेटलै खसा 1000 देबो। रुपया दियौ। तऽ से पैसा आब दरमाहा भेटलै तऽ साग सब्जी चाउर के बोरा गिरा नहि। देलियौ, गेहूं गिरा देलियौ। हाँ। खेत में जते खेती जोताई वाला के रुपया छलै से देलियौ। ना, हमरा आधे आधी चाहिए ओहिमे से, हमरा आधे आधी चाहिए। सुनियो, 1000 रुपया महीना तऽ बहुते, तऽ ओहन कर आधे आधी दऽ। दरमाहा मिलतै महीना लगमे 4 5 दिन बाकी है लगतै, तकर बाद 500 के 1000 रुपया तोरा। एक रुपया पिछला महीना की भेलै? पिछला महीना देला छल हमरा। 2000 एक रुपया ने अहाँके दै के यऽ, किया देबै? एते हम देलियै से नामे ने तऽ आब कथी 2 रुपया नहि देबै? 2000 अहाँ रुपैआ झटकै नहि छी। देतै। नहि तऽ थूक लगा गिरैत रहियै। ओ। जी सब पानि गिनबे गिरैत। करबै। जे हम झगड़ा लड़ाइ रुपया नहि कर। केतना लगा की के बुझली, भाई 200 भैया में हम लड़े ला नहीं चाहे छी। तऽ हम कोन लड़े ला चाहै छी? तू ही लड़ाबै छह। आइ तक तऽ तू हिसाब नहि ठीक से यौ, देबऽ तऽ झगड़ा होतै। छोट भाई होके बड़ भाई से तू हिसाब लेबही? हिसाब लेबही रे? तऽ बड़ भाई से हम कहाँ हिसाब अपने ले मने लगबो छह? तऽ की कहाँ करबी? अपने मने हिसाब कऽ दै छह? जब कनिके गोरा ही बोले नहीं कि हमरा मौका के बाद बोले चल छियै। गेलौ। नहीं तऽ हम पढ़लियो, होशियार हैं। पढ़लियो लिखलियो वहाँ। एते बोले कहाँ से ले पहिले? यह एकटा बेटा रहै, यह एकटा बेटा रहै चूल्ही पर चढ़ल। हे हे दाता दिनकर, गाड़ी नहि दे, गाड़ी नहि दे। बुढ़बा वाला में से हमर बाप सर्विस में से हक नहीं देतो, तेकरा भोग नहीं होय। चल चल ओकरा हम फैसला कराबै छियै चल तू झगड़ा नहि कर घर चल घर चल ए, अहाँ जानो घर ई तऽ हम समझाबै छियै ना। चल ना ऊ है कल बेशर्मी तऽ तू बेशर्मी घर चल छोड़ो ना की बहू के छै तऽ चले मुंह में के हमरा कहा ना चुप होतै हमर चुप भागो भाग हमरा मुंह में हटो अभी एक रुपया नहीं देबो चलू भाषा दै छियै बोरा के जते मिलतै तते बेइज्जती करबै। सुनो सुनो, हिनके खोजै छलियन, हमरा बुझलखिन? खोज छलै तऽ बुझिते छियै, सुबह शाम मिलै छियै, दुपहरमे तऽ काजमे चलि जाइ छियै, नाश्ता के लिए काज करे चलि गेली। नाश्ता करऽ काज करऽ चलि गेलखिन तऽ अपन काज करथुन आ हमर पैसा? तऽ पैसा के अहाँके हमर ध्यान है पैसा? कहिया ध्यान है से कहत अरे पहिले। महीना नहि लग जाता काज, महीना नहि लगलै हन, कहलकै जे ई महीनामे अहाँके पूरा पैसा दै छी। कहिया? हमर 4 महीना से पाइ रुकल है। सुनो तऽ, कहिया महीना लगतै ना? 2 साल से आइ महीना लगतै, परसू महीना लगतै, आइ अरे देबन, बीच में काल्हि देबन इमरजेंसी करै भऽ छथिन, कहिया बीच में देथिन से इमरजेंसी कहत भऽ पहिले। गेलै। अरे हमर घर गिर गेल, घर में पैसा लागि गेलै, अहाँके पैसा दऽ नहि पेलियै। तऽ देखथुन आ बीच में अपन 2 महीना घर में बैठ रहलियै। सुनथ ने, अपन घर तऽ बान्हि लेलखिन, लेकिन हमर घर जे गिरल छै आ चुअै छै घर, हम जे ऊपर में एलिवेस्टर देबै से हमर कहिया अहाँके पाइके पड़तै से कोन कमी पहिले है जे अहाँके एलिवेस्टर ओ देबै? हमरा पाइ के कोन कमी छै? तऽ हिनका तक मतलब पचबै के मन छनि से ने? पचायब कथी लए? अहाँके पैसा आँय? दऽ देब अहाँके। पाइ छै हमरा तऽ अपना लए छै कि ने? लगातार काज आ, कऽ हमर रहल तकरा बड़ पाइ छै, तकरा बड़ खर्चा छै, हमर पैसा दऽ है, एते बजला से है अहाँ बजलै छी फटर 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 एते लोक बजलै। बजबै ने, लाज होइ छनि तऽ दऽ दो। हम अहाँ स्थिर से बैस रहल छी, अहाँके समझा रहल छी पैसा देब अहाँके। हमरा कथी समझा रहल चन, छथि? चन, चन ई उड़ल चारि जाइ छी। 2 साल से हमरा समझा रहल छथि जे आइ काल्हि जब अहाँ कहि देली कि मुसीबत भऽ गेलै घर, तैयो अहाँ जे छै- हां, तऽ हमरा नहि मुसीबत कपार होइया? पर चढ़- आँय? भऽ गेलै, कपार बुझि पर गेलियै अहाँके, चढ़ब, कपार पर ब्याज लाज जोड़ि कऽ अहाँके दऽ देब अहाँके। हँ, तऽ लाज होइया तऽ दऽ दिअ हमर। लाज बुझलो तऽ दऽ देब अहाँके। हँ, तऽ लाउ ने तऽ, अगला निकालू महीना अभी घर पर तुरंत। जाकऽ फेंक देब। घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बेचू, लेकिन हमरा पैसा चाही, बुझलियै? तऽ हमरा पैसा चाही तऽ अगिला महीना दऽ देब। कहिया हैं? देब अगिला महीना में? अगिला महीना। अहाँके जुबान के कोनो पक्का नहि, बुझलियै? जुबान के पक्का नहि। काल्हिखिन घरे आइ गेल नहि रहै, छी हम। घर में हैं? नुका रहल कथी जे भटर कथी भटर बाजै छी। कथी जे भटे भटे बाजै छी, हम उल्टे भटे कनिया छी तऽ कने रहू ने, हैं? हैं? कनिया छी तऽ कनिया कनिया चाह बुढ़वा चाहे कि ससुर भैंसुर जे हमरा खा खो अथी खा पर चाइन पर फोड़ दिया। हमरा तऽ इहो रहै कि चमैन अहाँके जन्म भेलै ने तऽ एते हाथ हाँ, देने चमैन चमैन अहाँ कते हाथ देने रहै? एते भटर भटर बजलै छी दुनिया के। मुंह पर मुँह अथी पर जे पर छाव जाउ। बस टाक दब खींच एते निर्लाज भटर- आदमी। जाउ दादा, अहाँके अगिला जाउ, महीना जाउ। घर पहुँचा। रे मंगल, ए बड़े मारा। की भेला काका? ई बात छोड़ो, देखै छियौ आइ लुंगी तुंगी पहिनने छै। आइ छुट्टी है, नहीं गेलियै हन स्कूल। हमरा तऽ भेल जे कोइ दोसर आदमी छै, आब कने चश्मो पर सँ कम देखै छी बाउरे। बूढ़ भऽ गेला तऽ आब कनि हँ। बूढ़ के बाद होबे करे। कहलियौ बौआ रे, किछु किछु जे छै से गाममे भनक सुनलियै या तोरा दुनू भाइके बीचमे जे किछु किछु भेलौ ये। हँ, की बात छै? कहाँ कुछो भेलैया। नहि किछु भेलौ हँ? नहीं। नहि नहि। ओनाहिते हमरा लोक सब कहैत होता कुछो कुछो। नहि, हमरा तऽ सुनऽमे आयल आ कि जे छै से तू अपना छोटका भायके जे छै से बाँटि चाटि कऽ नहि दै छी, रुपैआ पैसा नहि दै छी, दुनू प्राणीके बड़ दिक्कत होइ छै। अभिये हम बाँटि के दियै? हम बूढ़ भऽ गेलै जे बाँटि के दियै? आँय, कथी दियै बाँटि के हो? हमरा एकटा घर चलेबे करै छै, खेती पथारी करबे करै छै, सब कुछ जोड़ि चित के देबे करै छै, कोनो पबनी त्योहार होय तऽ कपड़ा लत्ता देबे करै छै दुनू प्राणी के, तऽ आब कथी आ दियै? बाकी पाइ आँय? अपने सैत कऽ राखि लै छी। सैत के कथी आँय? रखबै? बड़ बीमारी होय तऽ इलाज करेबे करै छै, आब कथी चाही? नहि नहि, से बात नहि होइ छै। हँ, अरे घर चलानाइ तऽ बड़ छी तऽ तोरे काज छौ जे घर चलेबे टा करबही तू। हँ, लेकिन जते पैसा बचै छै खर्चा बर्चा कऽ कऽ, ओहिमे से आधा पाइ तू दऽ दही ओकरा। हम किया आँय? देबै आधा पाइ ओकरा? अभी ओ बच्चा है, ओकरा धिया पुता नहि भेलै, ओकरा भविष्य के बारे में हम सोचै छियै। आँय, आ तू सब खाली चढ़ाबे बढ़ाबे वाला बात करै छह। हँ। मतलब हम सब आँय? चढ़बै तब छियै? की? आँय? आधा पाइ किया दिए बैठ के? किया नहि आइ हम देबही? बैठल बैठल रुपया उठबै है, छियै? बुढ़वा जखन मरि गेलै बैठल बैठल है, रुपया उठबै हमरा- छियै? सुन ना, आँय? हमरा बैठल बैठल बेंच पर हमरा चुतर में फोका लऽ लै है। तऽ उ काज कुर्सी नहि पर करै बैठल छै, बैठल ओ घर के उ कथी काज नहि करै छै, ओ भरि खेती दिन जींस गृहस्थी मे पहिर के नहि इधर काज से उधर करै पर छै। घूमैत रहै है। नहि, ई तू गड़बड़ कऽ रहल छी। गड़बड़ हैं? कऽ रहल छी। नौकरी तोरा भेलौ तऽ तू बाप भेलही, बाप भेलही। तऽ बाप के फर्ज हम निभा रहल छियै ने। कतऽ निभाइ आँय? छी? केना ने निभै छी? आँय? पूरा घर परिवार के लऽ के चलै छै से बड़का कथी घर चाही? परिवार के लऽ के आइ काल्हि चलै। के जे मौगी एलै हन, जहिया से बियाह केलियै हन, हँ। तऽ पहिले ई सब बात के चर्चा नहि होइ छलै। आब बहु भेलै तऽ आब ई सब बात के चर्चा करे जे रुपैआ कहाँ जाइए एक- तऽ की करै है। खोजतै ना, ओकर कनिया छै तऽ खोजतै ना जे जे बड़का भैया कमाइ छथिन तऽ कते दै छथिन, नहि दै छथिन, की केना है। तू सब देखा नीक बात तू सब कह समझा हा दुनू के घर बसावे के काज करा घर बिगाड़े के काज नहीं हम करह घर नहीं बिगाड़े छियो हाँ। घर के तऽ तू बिगाड़े छी तोहर आँय, नियत चुपचाप में रह। नियत में खोट भऽ नियत में गेलो किया खोट रहतै? जखन समाज देखै छह पूरा परिवार के सुन लऽ के रे चलै छी। समाज बैसतो आँय, ना समाज कथी करतै? हाँ समाज कथी समाज करतै? बैसतो तऽ हमर देख घर के लेतौ। मैटर आपस में जाइ छियै झुलनी काकी लग बहुत दिन गेला आङ्गनोमे ने छथिन काकी काकी के छियै के छै नहि चिन्है छथिन प्राचीन भऽ गेलखिन केहन छथिन ये केना केना अयलहुँ बैठू बैठू केना बैठू। केना एबै हमरा तऽ इहो भेलै मन जे कह जाइ छियै भेंट कऽ अबै लए ई कहियो जाइ छथिन से कहत तऽ पहिले ये हमरा तऽ देखै छियै घर से फुर्सते नहि होइ छै एगो हमर तेहन दियादनी छै हाँ। बजर खसनी घर के काम काज किछो नहि करता हमर सैया जे छै से आबै छै काम पर से नौकरी पर से हँ तऽ उ पैसा लऽ कऽ घर में छहर महर करै छै दुनू प्राणी आराम से रहै छै पड़ल तऽ काम एक रति सुनत खेतियो ना, बाड़ी तरफ नहि जाइ छै काम देखै किया लए। ना उ करतै सब दिन इएह करथिन सास नहि छै तऽ सास बनि कऽ तऽ इएह रहलखिन पोसलखिन पाललखिन सब चीज केलखिन से कहत पहिले ए। आँय? आब अखनो इएह काज करथिन किया करथिन काज ककर दियादनी एते करै छै हमर काज ससुर करै मरलै छथि। हमर ससुर वाला जे नौकरी हमरा घर वाला के भेटलै हाँ। ताहि लए जे छै भाफ निकलै छै भौरी निकलै छै हमरा देवर के आ हमरा जे छै से देवरानी के तऽ दुनू भाव के। किया निकलै छै बेटा छलै तऽ नौकरी भेलै तहु बेटा छै तहु कमो नहि से किया नहि। देथिन कोनो चीज लऽ कऽ बस अहाँके मुँह में घी सिक्कर देखियौ एगो अहाँ जायज बात बोललियै नहि तऽ देखै जायज छियै बात मग जे समाज मे हेतै से लोक कहबे करतै से ना। कोइ नहि हमरा जायज कथी के बात देथिन की से कहत कहूँ? ना पहिले अकैछ गेलहुँ, जकरा अकैछ गेलहुँ। सुनत ना जकरा जॉब मिललै से अपन जॉब लऽ कऽ रहलै आ ओकरा अपना नहि छै काया जे कमाइ लए एतने घाटा कट्ठा लऽ कऽ हमरा कथी करै नैहरो के छै सब आँय? कहै छै कि जे लालमुनिया कते दिना जे छै से तू रखने रहबही आइ दियादनी के आब संग में आइ कहै छै नहि कि राखो तऽ भीड़ माघ कऽ में देथुन। पानि भेल ने आ भाय भिन भेल ने। कहलकै आब जे। देखै छियै देखै छियै कनि आब अकैछ गेलियै हन आब हेतै जे आइ होय काल्हि होय आब धीरे धीरे एकरा जे छै से साइड करै छै हमरा पर कमा- सुनत जेना हिनकर दियादनी छनि तेना हमरा दियादनी रहितै हम तऽ अबिते अबिते भिन्न कऽ देतियै कथी के संग मे रखबै ये आँय? जतेक हम बर्दो कहलकै हाँ, जे, ठीके कहै छियै। आब दाया माया रखै छथि जे हमर बेटा समान छी ओ हमर बेटी धोरा समान आब कला बज्जर खसा देबै कहलहुँ चाय बना दै छियै पी लिअ नहि चाय नहि पीबै बुझा घरे पीने छलियै हिनके सब भेंट करला बड्ड मन अथी होइ छला हाँ, एते झूठे बात के कहै छियै, आबै नहि छी अहाँ। एहन बात आइहे तऽ घरे अच्छा, बुझलखिन ठीक छै हमर तऽ। बौआ हरदम हमरा अथी करत जेना सबसे अथी है हौ काका सुन की एक बात बताबऽ देख जे जब हमर माय बाप जिंदा छलै तऽ हमर भाय पूर्ति करे हमर माय बाप पूर्ति करे आ हमरा माय बाप के मरते अभी देखा हमर केहन दशा है तू तो बड़ बढ़िया परिवार मेल से रहे छलो मेल की रहते हो ओनाहिते देखावटी ला मेल है आ अंदरे अंदरे की होए से तोरा आर के की पता तोहर देखा तो बड़ाई दिशा टोला मोहल्ला में चल छै दुनू भाई में कते मेल है बे ननद में आ तऽ दियादनी कते में कते दिन मेल आब है मेल कते दिन रखिए बतेबा तब बुझबहक देखक हाँ? हमर बाप वाला नौकरी हमरा भैया के भेटलै भेटलै हाँ ई तऽ सौंसे गाँव चर्चा है तऽ ओ जे ओहि जाहि समय भेटलै ताहि समय भैया कहलकै कि आधा आधी पैसा दुनू भाई के होतौ आब भी देखा हम 200 400 ला लल बिकल होइत रहै छी 200 मांगे छियै तऽ नहि दे है होबाक चाही आइ काल्हि के की उ जे कान फुकनी जे चलि आबे घर में बुझलहक उएह भाई के फुटा दे है देखा, कनफुकनी- जुगे वएह है कनफुकनी मतलब ओकर घर वाली ओ घर वाली भौजी तऽ हमर तेहन है कि उ एते झगड़ा ओहो तेहने है हाँ, तऽ उएह आ कान भाइयो फूक तेहने देतै जे निकम्मा में निठौरा है बैठल रहे है, नहि दिअ कटा पाय उएह फूक देतै कान तऽ नहि देतै तऽ उचित है ना हो हाँ उचित है तऽ कोनो उचित है तऽ कब ना कहबै नहि तऽ हेरे बात मिलता कहियो तऽ कहिहक बुझला कि नहि उचित बात नहि तऽ तऽ कहबे एना करबै। कहिया तक होतै ए उचित बात हम ठीक कहबे है। करबै। बाप रे बाप कहाँ गेल गे कहाँ गेल की भेल ई देखी पूरा गांव में प्रचार में घूरे है बुढ़वा घंटी बुढ़वा हमरा भेटल छलै हाँ। आ तब जे कहे जे ना रुपया नहि दे ना दे की चाहे से पर पूछी पहिले ओकरा दुनू प्राणी से पता नहि आँय? की ओकरा जे छै से एना करि रहल छै का एते एते गाँव भेलै सौंसे गाँव हल्लाक भेल छै आँय ई सब डरामा नौटंकी कऽ लेलको हन दियौ ने और कमा आँय? कमा के लऽ कमा दियौ कमा के कथी दियौ बहुत दिन भऽ गेल आब एगो रुपया नहि देबै कऽ कहाँ गेल छलै कहाँ गेल मगिया कतऽ गेलै से घोघ से कमा घोघ कमा के कोनो रोग तोड़ के नहि दै छै सर्विस ओकर बाप धऽ गेल है ना से खाली करै छै आब सुनियो के सर्विस के नौकरी करे आँय? नौकरी हम बुढ़वा करै छी कि अहाँ मर्दबा- करै छी बुढ़वा मर्दबा आँय? टीवी दौड़ के चलि गेलै आ सर्विस हिनका दऽ देलकै आ कहै छै तऽ हमरा सर्विस मर्दबा देलकै के तऽ ओहि समय किया ने से के नमहर कऽ आँय? देलियै हमरा से पहिले ओकर वहाँ के हक साया मांगतै- जन्म जे ना हक मांगतै तऽ कहतै कि लोक के कहऽ जाइ छै लोक के नहि कहतै लोक के किया जेतै कहै लए? घर के बदलो घर में रखै छी, लोक के जेतै कहै लए? आँय? जे हमरा ओते ओकरा किया नौकरी दै छै हमरा से के नौकरी देला तऽ बुढ़बा तऽ मरि गेलो सौंसे गाँव में ढिंढोरा पीटने है सब हमरा चले दे है सब अथी करै है। अखन थोड़ी ढिंढोरा पिटल पिटल तऽ ओहिसे कथी भऽ जेतै ओहिसे कथी भऽ जायत अहाँके कहै से कुछो नहि होबला हम एगो रुपैआ नहि देब आब जे हो खाना खर्ची दै छलै ने सेहो खाना खर्ची हम नहि देबला भऽ जेतै हम नहि देबला छी खाना खर्ची ऐ, खाना खर्ची बंद कर सब कुछ ला चौका देब आब एगो रुपैआ नहि देब भक देला सबटा बंद आब एगो रुपैआ देब, हाँ। सबटा निकलि गेल हमर छौ तऽ छमर छड़ी। निकाल देबो कथी कहल एक रुपैआ नहि देबो। अहाँ जखन कतौ बजलियै या की केलियै नहि केलियै या जे कथी कहै छै पैसा कौड़ी के दनी नहीं दैया कि दैया सर्विस की बदलिए नहीं बदलिए से हाँ, किया हम तऽ कहै सहिए छी मे ककरो? कहलियै, नहि दै छै ए, पैसा तऽ कहै छी कहबै नहि। ककरो। हम तऽ कहलियै तऽ ओहिसँ दऽ देबो, मिल जेतौ। किया नहि देबो? गाँव वाला तोरा दऽ देतौ। समाजे से बढ़ि के तू छह। हम एक रुपैआ नहि देबो। खाना सब्जी सब बंद। हम चूल्हा ओकरा चौकी से सब बंद। झगड़ा नहि करऽ चाहै छी झगड़ा कऽ के हम थाकि गेली हमरा फकफकिया के बीमारी धऽ लेलक तो जो दू चार गो लोग के पंच में कही मनसा ए, आ बैसो दू चार गो लोग हमरा कथी कहले हौ, हमरा कथी पंचे कहले से तू बढ़ि गेलक, हाँ। हम अभी केकरो पंच के न मानै छियै किया हम नहि पंच मानबह? कथी उखाड़लक हाँ। अच्छा पंच- मानबह? एक रुपैआ नहि देबै एक रुपैआ नहि देबै हाँ। के बारे में सोचै छलै छी अपने आप सोचै। ओनाही रहतै पंच के बात नहीं मानतै पंच के- 10 की ता केस करबै आ केस कऽ के तब एक नौकरी के टोकरी में देखियौ जाय है अभिये हम पंच के बोला के लाबै छियै तोरा हम देखा दै छियौ भेट तोरा भैया जतौ भाभो जे कहै छै जे भाभो घोट कर भाभो भाव से अरे भैंसुर छाव जे तू से। ने भैंसुर मानबी त तोरा कतऽ से भावो मानतौ हुनो भैंसुर के मुंह में हेज देबो गे तो अपने कान सिर के मुंह में हेज देबो। देबो तोरा कान में दांत काहे ला मुंह लगबै छै, तू अपन मुंह खराब करै छै, चल अंदर। कान में मुंह देबो से आके ओइ सर्विस वाला से आके दांत दिन कर ल जइया हो उसरी दी भ जाए कमा कमा घैला तौला में धैले ह से फूट जाए जाइ छी खेत देखै लए बहुत दिन देखला भऽ भैया भौजी सुनू की भेल बौआ यौ किया ते देखियौ अब सियात रहबे नहि की भेला से कहन तब ने बुझबै हमरा भाइये भाई में भेल हन अभी झगड़ा अच्छा झगड़ा मत पूछू भेला हाँ बुढ़बा सँ बुढ़वा से कि मंगला हमर भाई जे बड़ भैया है मंगला सँ हाँ हाँ देखियौ की भेलै हन के ई तऽ सबके पता है कि हमर बाप वाला नौकरी ओकरा भेटल है हाँ जाहि समय भेटलै ओहि समय ओहो कहलकै छल कि आधा आधी पैसा होतो अच्छा दुनू भाई में हाँ आ अब भी देखियौ पैसा कहीं नहीं हो नहीं देबो किया पूंजी ना है कौड़ी नहीं। पैसा सुनू बाप अहूँ के रहे ना अहूँ के हिस्सा रहे ना ओहिमे से यहाँ सब नहीं कहि सकै छियै किया ना कहू आ यहाँ एना बजबै जे ककरो तब ना एके टांग पर दुनू प्राणी नाचे है तऽ नाच कऽ कऽ की हेतै ओकर घरो वाली आ ओहो देखियौ समाजे से लोग जिये छै समाजे से लोग मरै छै बुझलियै समाज जे न्याय देतै से इएह हेतै वएह समाज के हम जाइ छियै कहै लए एक बेर सब कोइ आबि जाओ हम रिक्वेस्ट करै छी सबके आ हमरा फैसला कऽ दिअ रिक्वेस्ट समाज जे किया कहि ना? देतै वएह मानि लेबै सुनू ना समाज जेतै अहाँ 10 गोरा के इकट्ठा करू बुझलियै हाँ। मुखिया सरपंच सबके आ किया ना जेतै समाज जे आब अपना कहबै ओकर जबरदस्ती छै जे अहाँके नहि देतलक ओकरा बस, जनबे बस, नहि रहै, अहाँके एतबे हमरा खेत नहि होबाक रहै। चाही, से एतबे। कहू पहिले ई कथी बुझाइ छै जे एकर सबटा चाचा राम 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 की हाल चाल हाँ ठीक छी अपने कुशल छियै हाँ हाँ हमहूँ कुशल छियै कतऽ जा रहल छ जाइ छलियै हिना चौक दिस घुमै लए अच्छा अच्छा ई गाँव समाज में की सब भऽ रहल है की भेलै गाँव टोला में की भेलै अरे कालू के आ मंगला के दुनू भाई में से तऽ किछु मालूम नहि अहाँके हैं मंगला हमरा एक दिन भेटल छलैया हँ ओकरा जे हम कहलियै से जे ओकरा शान देखलियै बाप रे बा हमरा कहै कि तू सब हमर घर फोड़ै छ रे हमरा कोन जरूरी अछि ओकर घर फोड़ऽके आँय आ से हमरासँ मुँह लगा लेलक की बात तोरा सबके की विचार छौ हमर की एहि विचार बीचमे तऽ सुनलियै हँ जे बहुत किछु होइ छै गारि गराबल उठा पटक मारा पीटी सबटा भऽ रहल छै हमहूँ तऽ वएह चीज सुनलहुँ हन बाप रे बा आश्चर्य लगैया तऽ वएह कहलहुँ अहाँ तऽ बुद्धिजीवी लोक छियै कोनो एहन से रखियौ सोल्यूशन निकालियौ जे नहि हेतै ओकरा समझायल जाय जाके हैं दूटा पाइ जे आबे लगलै नियते बदलि गेलै एकरा बुझलियै नहि, नहि, ई आब तऽ चाहे गलत- छोट भाइके हम एकटा पाइ देबे नहि करी नहि नहि ई तऽ गलत कऽ रहल छै एकटा काज करऽ ने हँ की? दू चारि आदमीके आओर लऽ लऽ हँ। हमर नाम कहिअ हँ बुझलऽ हँ एतऽ तऽ एतऽ आ नहि तऽ दुनू भाय चलब बुझलऽ आ चलि कऽ जे छै से आ निपटारा कऽ दियौ रोज रोज झंझट से एक दिन हँ ओकरा क्लियर हँ कऽ दियौ हँ हँ की आ नहि केना देतै आ नहि केना देतै हैं देबे करतै जेबै ने हँ। देखबै जे ओ की कहै छै ई की कहै छै निराकरण कऽ देबै कतेके केलिए ओहूसँ बड़का से बड़का तऽ अहाँ- कलामी सबके केलिए अहाँके बात दै छौ कहलियै वा कि एगो बात कह एहन घरमे हमर बियाह जे करा देले जानलही कि सरदुआ हमरा भैंसुरके ससुर वाला नौकरी भऽ गेल छै तऽ नहि ने कराबऽके चाहिए तोरा की भेलै एको गो रुपैआ नहि दै छै आ सौ सैकड़ा जे मांगै छियै अपना मने जे मांगै छियै तऽ ने दै छै कहै छै कि कमाइ लगे देहमे गुनाठी लागल छौ बुढ़बाके सर्विसमे तोरा जमाइके हक नहि छौ वएह कहलियै यऽ कि जाउ समाजके बैसैयौ आ समाज की कहै छै अगर मानि गेलै तऽ ठीक छै कोनो निंदा निकालतै ने माय गे छोड़ दै छियै से। 50,000 रुपया और ये नहीं रहे कथी ले? सब जाके अहाँ पर केस करत बुझही। एकदम ए, ए, जतऽ टोकरी मे केस से हम डरे छियै के डरे हो के डरे है केस से से डरै छै। हम नहि डरे वाला नौकरी छियै हम छोड़ि देबै समाज एक पर रुपैआ छोड़ि नहि देबै दियौ। एक रुपैआ नहि देबै देबो। कहलकै हम सब रिजाइन आबै छी। मारि देबै। बुझलियै? कहबै कि हम नहीं करेंगे नौकरी। समाज के लोग आबै है तब तोरा पता हम चलतौ। रिजाइन मारि देबै, हम नहीं देबै एगो। हम पूरा गाँव में कहि देलियै हन। हम दै वाला छियौ। पैसा दे आब तऽ दे, घर में। खाना पानी सब कथी बाजू? सब चलतौ। चलतौ। लऽ के रहबै। रुपैआ नहि देबो। समाज जे कहि देतै ओ हम करबै। समाज समाज हमर झेक। ए, समाज के गाड़ी नहि दहऽ, समाज के भैया, एलै घंटी काका। काका देखत एना नहि होबला। ए नहीं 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 मंगला देखत की है की है सुनो ना तोरा हम बजबे गेल छै जे पंच भऽ गेल हन पंचायती करे ले कथी है अहाँके घर में की है? हम बजलियै हौ, हम बजलियै हौ। बजले तऽ ओनी जाओ ओकरा दूरा दरवाजा पर की जा- दरवाजा पर जाओ ओकरा बाटल है, अभी बाटल है। आप बजल। तू बजलही तऽ तू बजलही। देखा पंच भाई, जब तू आर छह तब एना करे है। चुपचाप हिनका पुतौह सब होइ छनि बेटा सब तऽ हम सब जाइ छनि पंचायत भैंसुर के मुंह में हाथ देतै। देख लियौ। देखियौ देख लियौ। सुन लियौ समाज बाबू बाबू सब हो के ना हो के हाथ दे। हमरा से के मुंह में हाथ देतै तहन न फैसला हेतै आ नहि चुप हेतै तऽ की फैसला हेतै से पहिले कहू। नहीं ये कनिया सुनियो काका जे बजै छै से बात काका बात की छै तोरा आरके मालूमे होतै केना की है। हाँ तू आर की कहै छह जे ओएह पर हम रहि जेबै निर्णय कऽ दह। मतलब तोरा ई खर्चा बर्चा नहीं दै छौ। नहि दे है। दै नहि छै तऽ खर्चा नहीं दै है। कतऽ से खाइ हम बताबै छियै। हाँ हमर घर वाला खेती पथारी में जेना लगेने रहै छै तेना रहै छै। हाँ। की ओहिमे से हक हिस्सा नहि लेतै ई? लेतै लेतै ने? लेतै हाँ। किया? बात रहलै बाबू मरि गेलखिन सर्विस रहलै सर्विस भेलै जेठ बेटा रहै भेलै। हाँ ओ होइते छै जे तऽ हम भीख मांगब 100-200 रुपैआ एकरा से ओहिमे हमरा साके हक नहि बनैया। नहीं हक बने। तोरा पाइ नहि दै छौ। एक रुपैआ नहि। काका 200 रुपैआ ला 8 दिन से टंटा घर में उठा बजरा होइया। दरमाहा भेटतै तब ना देबै अभी 3-4 दिन बाकी है कहियो महीना नहि लागल भेटतै तब ना देबै रुपैआ। भाइयो कहता कि हमरा भेटल है। भाइयो ने कहता जहिया मांगबे तहिया कहता नहि भेटल काका है। खर्चो नहि कहै छै जे दरमाहा भेटल है हमरा। सुनत की कयल तीन जाय? सब पंच छत। हाँ। हम पंच छत हम कहलियै घर वाला के सबके बजा आनू समाजे हमरा लेल भगवान छथिन। तकरा बाद ही सब निदान नहीं करथिन तऽ हम कोर्ट कचहरी एकरा देखा देब। ना, देखा देबै। कोर्ट कचहरी से हम डरे वाला नहीं हमरा छी। या तऽ ओहिमे से आधा के हमरा एग्रीमेंट करवा देत कि जिंदगी भरी सर्विस करतै हाँ। तऽ ओहिमे से आधा पैसा हमरा हम नहीं करब हम रिजाइन मारि देबै। की पहिले कहथिन नहीं, सुनै, जे कथी सुनू। आधा होइ छै हम सब दिन छियै ज्यादा एकरा देतै आधा हमरा। ई अपन सर्विस लऽ के रहब। हमरा घर वाला हमर घर वाला हर पालो रखलकै ना। हाँ। जमीन जथा जोत के अभी अखन तक देख रहल छी ना तऽ हमरा जमीन जथा हमरा दे दऽ देत हम अपन जीवन बिताब। आहा हा सुना। हम अपन जीवन बिताब। सुनू ना बाजा देबै एकर दूटा फैसला छै। हाँ। ए मंगला सबसँ पहिने तऽ घर के आधा कऽ ले जमीन आधा तोहर हेतौ आधा एकर हेतौ। हाँ हाँ ठीक है। आ कमाई में सब जते कमाई छी तकर 25% एकरा देबही। कथी के कथी के कथी के चल कहीं कथी के बोले एको रुपैआ नहि देबै अपना से के कमाई में। काका काका सुना था ना 50% कहितियौ बुझली ना लेकिन 25% एकरा तो देबही। कथी छै काका सुना सुना नौकरी करै छै हाँ, आ गेलियै, हम तैयार छियै, 25% ना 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 25% हम सुनू। नहीं राजी छी। देबै। चूँकि नौकरी करते आधा संपत्ति अहाँके भेल ओ आधा संपत्ति अहाँ लेतै आ आधा- पूरा सर्विस ई नहीं नहीं पूरा से नहीं हेले ना सबसे बढ़िया देखियौ हमरा समाज किछो बाबू नहीं चाही काका। देखियौ हमरा समाज खाली बाबू, खेत पथार के देखियौ। जमीन देबा देत। चुप रह। कहिया का साथ रहल पर देखियौ। अरे ई सर्विस लऽ के भोग होगा भोग हो। हुनको देखियौ समाज बाबू हमरा सर्विस नहीं चाहिए हम जाइ छियै रिजाइन मारि देबै हम कहि देबै सरकार के जे हम नौकरी नहीं करब। हाँ। बस भऽ गेलै खुश हमरा नहीं चाहिए। ओ लूर सिखबै छै। हम छोड़ि देबै की करबै की करबै हमरा ई सब नहीं दिए ना तऽ की करबै? हो जाइ देता। जाय देता। हाँ। आ घरारी में से आधा ई सर्विस लके अपन आधा घरारी लेके रहो हमरा कोनो मतलब नहीं। आधा जमीन लेबह ना, आधा पूरा के- जमीन, आधा तऽ के- पूरा जमीन सर्विस से लेबै। पूरा नहि, देतै, एकर आधा खचरै के। छै। हाँ? उहे ने कहै छै, अहाँ सब कहियौ अहाँ समाज के फैसला हम करियौ सोचै अहाँ हम सब। कोटे से फरिया। चल। देखियौ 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 एकर खचरै छै। आधा जमीन देलियै आधा घर देलियै सबटा ई सब बैस के कमे ए कमेतै नहि। आँय? तब ई आ केना भेलै? आ कमाई में से मेहनत ही करतै समाज ना। के बजलिए तऽ बात मानी समाज समाज के के बात ई बजा के भरुआ बनबै छी समाज के नहीं, जे काका कहि देतै ओ हम समाज मानबै। के सब किछु अपना नहि बजल। आधे आधी चाही हाँ, आधे जमीन तोरा आधा कऽ देतो आई जे कमेतै मेहनत ही करतै ताहिमे से आधा पाइ तोरा भोरे जाइ छी उठि के जे साँझ के आबै छी बैठल बैठल कुर्सी पर फोका लऽ काका तू जे कहि देबह सएह हम होतै। कहलियौ ना हाँ। अगर ई 50,000 उठबै छै तऽ 50,000 में से 75 पाइ एकर भेलै 25 पाइ तोरा हाँ। भेलै जमीन जायदाद सब बराबर के बाँटि आधा। ले। बर्तन बासन जते छौ सबटा बाँटि ले कते सुन्दर तऽ रे घर कनिया कैला तू हाथ नौकरी नहि करबिही खेती करबै 25% तऽ फोकटे में तोरा भेटतौ रे हाँ काका हमरा ई मंजूर कथी है। का चला, फोकट आओ। कथी का फोकट फोकट नहि हो बाप रे का हक नहि छै हक है ठीक रे है तऽ तू छोट छली तऽ नौकरी केकरा छोट देतौ छली। ओहो नौकरी छूटि जेतौ हाँ, ओ आँय? सम्हारि के रखो पैंट छोट में भाई के झाड़ा हक फिरै होइ छलै छलै पैंट दैके। में नहि भाई के दऽ दे। झाड़ा फिरै छलै तऽ गारि धुए के लुइरे नहि छलै एखन अभी बियाह कऽ देले बहु कऽ देले तऽ आ बियाह के बादे से झंझट छै। अहाँ कुछो कहै छी छियै सब किछु हम जाइ छी घर दे सुन सुन भऽ गेलै फैसला हाँ भऽ गेलै मानि गेलै कालू सुनो हाय, सुन, हाँ, पंचनामा बना के हाँ। एकटा स्टाम्प पेपर हमरा बना एक दिया रवा। एहि पर पांच गो समाज से हमरा लिखा दिया काल्हि अमीन के बजबै हम तऽ खुदे चाहै छियै कि होय। जते छौ ने सबटा बंटवारा हाँ, हमरा करि करबा लिअ। दे। आ तकरा बाद यदि किछु कहतै तब फेर तऽ हम तऽ अपने थाना पर जायब हम एकटा पिटीशन दऽ देब। हां आ तऽ 25% ठीक है चलू हमरा मंजूर है चले चल आइ के बाद हल्ला गुल्ला नहि कर।